जय जितवाहन सखी सब। केहन समय बीत रहलैए। आब पारनके बेर लगिचा गेल। अपन अपन पति महोदयके किचनमे लगा दियौन आ व्रतवाली सब पारनके तैयारीमे लागि जाउ। आब टाइम नहि यऽ, बहुत नीकसँ समय बीत गेलै। बस 2 घण्टा बचलैए आ अहाँ सब पारनके तैयारीमे लागू। पारनके मात्र नवमीके बहुत बहुत शुभकामना सब गोटेके। पति महोदय खाना बनेता, हमरो लागल छथि भोरसँ, भोरे उठला 5 बजेसँ ओहो लागल छथि। हमर धियापुता नहि यऽ हमरा लगमे आ हमरा घरमे आओर केओ दोसर छथिओ नहि, ताहि दुआरे आइ वएह मदद कऽ रहलथि हँ। अपने लोकनि सेहो हुनका मदद लिअ, हुनकासँ, पतिसँ, आ अपने सब पारनके तैयारीमे लागि जाउ। आब बेसी टाइम नहि यऽ, ई 2 घण्टा कोना निकलि जायत पतो नहि चलत, तैयारिएमे निकलि जायत। आ ब्राह्मण भोजन जरूर करायब, ब्राह्मणके दक्षिणा दऽ कऽ तखन मात्र नवमीके जे विधि होइ छै से ओ पूरा होइ छै। ब्राह्मण भोजन करेलाके बादे मात्र नवमीमे बहुत पुण्य होइ छै ब्राह्मण भोजन करेलासँ। ताहि दुआरे अपने लोकनि एकटा ब्राह्मण भोजन जरूर करा लेब। आ पारनके विधि तऽ सब गोटेके बुझले यऽ, ओहिना हैत। झुङ्गनीके पात परमे फेर नैवेद्य सब देबनि चिल सियारके, केरा पात पर जे भगवान जितवाहनके देबनि। आ ओहिठाम ओहिना डाला ताला उसरगि कऽ बच्चासँ डालाके खोलबा लेब, चरणामृत लेब, प्रसाद लेब, भगवानके एकदम जय जयकार करब। जितवाहन भगवानके बहुत नीकसँ पार लगेलथि आ अहिना आगुओ सबके रक्षा करैत अहिना आगू अगिला व्रतके इन्तजारमे रहबनि हुनकर। इएह छल अजुका अपने लोकनि सबसँ निवेदन बुझियै आओर जे किछु भी बुझियै जे मातृनवमीके एकटा ब्राह्मण भोजन जरूर कराबी। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली, जय जितवाहन।